असगरे हमरा खटैत खटैत सब करम होइया, एकटा जे छै खाली खेबे करतै थारी थारी। मगर कथी लए बड़बड़ै छियै ये? कथी लए बड़बड़ै छियै? काम करैत करैत तऽ मरू, अहाँ खाली मोबाइल पर फेरू। एहिमे कोन बात छै, अहूँ काम नहि करू। देखियौ तऽ आइ तक कते चिड़ै चुनमुनीके देखलियै कोनो काम करैत? ओहिसँ पेट भरै छै ने। अहूँ बनि जाउ ने कौआ मैना तऽ काम नहि करय पड़त। हम जे कौआ मैना बनि जायब, मौगी सब टोल पड़ोस की कहत से बुझल यऽ? ई मौगी जादूगरनी छै, मुनसाके कौआ मैना बना कऽ राखने छै। से किया ने बुझबै, अहाँ तऽ अगर जानी जानै छी। ले आउ जी, अहाँ सबके बियाह केला एते दिन भेलै, आबो नहि बुझबै? अहाँ खिसियाल रहै छै तखनी की बजबै, मन हरखित रहैए तखनी की बजबै, खाय लए दै छियै परसि कऽ तऽ तखनी की बजै छियै, आ सुतै लए जाइ छियै बिछौन पर तऽ अहाँ की बजै छियै सेहो ने बुझबै। भेल भेल, ई पुरुष चालीसा के पाठ बंद करू। तऽ की करी, मोगी चालीसा शुरू कऽ दी? देखू, बेसी नहि बड़बड़ करू। लिअ, हम मुँह बन्दे कए लै छी। आब कहू तऽ हमरा की करऽ पड़तै? चलू, ओतऽ सिनको देने चोकरा कुटू। और ई छोटा मोटा काम तऽ बुलटेनमो से करबै तऽ नहि हेतै। वही टिक डहुआ का नाम नहि लिअ। सरकारी नौकरी नहि कखनो एतै, हाजिरी बनेतै, बोनि पाकि गेलै। की करबै, जमाने उल्टा भए गेलै हँ। भगवान जेबै खोजल तऽ से भेट जायत, लेकिन एकटा नौकर चाकर भेटनाइ बड़ी मुश्किल। लोग खूब भेटै छै, खाली अहाँ माथा पर चढ़ा न रहू। कहाँ छै किशोर माथा पर हमरा चढ़ल? मालिक गोर लागै छी, मलकाइन गोर लागै छी। रौ दुलरवा बौआ हमर, तू नहि गोर लाग, कनि तोही हमरा चरण ला, तोरा स्पर्श करी हम। मालिक एना कथी लए बाजै छी अहाँ? रौ गुड़बान, एना नहि बाजू तऽ की बाजू? तोरा खातिर हम गैर सुनी। एकटा तू छी जे मौगी के आचर तोरा छोड़ले नहि जाइ छौ। मालिक एहिमे हमर कोनो दोष नहि छै, सबटा अहाँके करनामा छी मालिक। हाँ, आब ई कहिए जे नहि हमर बियाह करैतियै ने हम एना करतू। अहाँ सब अकबर बीरबल के कहानी बंद करू आ कामो धंधा तक एतबी के बजैत रहबै, करैत रहबै। लिअ, हम मुँह चुपे राखै छी, आहो काम की करेबै। हे रे चल, ओतऽ साग राखल छै खल में, कुटिया चल। चलू मलकाइन चलू, जे काज हेतै सबटा काज अहाँ कए देब, चलू। रे जल्दी आ ना, उखड़ समट लए कऽ डाँड़ में सब किया लगै छौ रे? ई गप मालिक से पुछियौ ने, देह में की सब केने लागै छै। केहन हर संकनिया से बियाह कऽ देलकै, भरि राति नहि सुतऽ दै छै घर पर। हाँ ले ले जो, समट लए के आ जल्दी। मलकाइन कनिया कहना रहे कनी सुखोत न ना आबेला, मलकाइन कनी बेसिए के बना की। ले ले, काम करे ले दे लिबे न करे छ, सुखोत लेबे कूट आबै छ हम सही ना, कूट के राख लो। रौ, काम करे ले मन नहीं लगे छ? हाँ, रात के कता गेल रही जे अखनी ओंघाइ छी? ई मालिक हमर कोन जन्म के बदला ले छै से नहीं जाय। मालिक की केलको? केहन बटबटिया कनिया से बियाह कए देलकै से भरि राति सुतऽ नहि दै छै। कखनो कहै छै पेट में दुखाइ छै, कखनो कहै छै मन पच पच करै छै। मौगी जात थोड़ी ना छै जे मौगी के बात बुझबी। मौगी सुन के बच्चा रहै छै तऽ ओहिना होइ छै, बुझली? सचे कहै छै मलकाइन, अहूँ के अहिना होइत रह? रे हमरे टा नहि रहै छै, संसार में जते महिला छै ने बच्चा रहै छै तऽ सब के अहिना होइ छै। रातिो के खाना हमरे बनबऽ पड़ै छै मलकाइन। ओ दिन दिन मटायल जाइ छै, हम दिन दिन दुबरायले जाइ छी। अखनी की भेलो, अभी तऽ भरखर मियाँ डालबे किया है। असगर छै तऽ मलकाइन एना एना करै छै, आ जब बच्चा हेतै तब केना करतै? मन होइ छै बच्चा गिरा दी। देखै छी मुका एके मुका लगल मुहे तोड़ि देबो। बच्चा गिरेतै जे बजला से बजला, आइ दिन से जे बच्चा गिराबे के नाम लेबी तऽ बिना थाना में ले जाके ढुकेने बिना नहीं छोड़बो। लिए मलकन कान पकड़ै छी, लिए गलती भए गेल, आइ दिन से एहन गप नहि बाजबै।